राम हमरे थिका थिकी हमरे सिया, तखन चिन्ता कथूके किए हम करू। सबसँ पावन धरामे अपन मिथिला, आन तीर्थक मनोरथ किए हम करी। मैथिली पुत्र प्रदीपके एहि उक्तके सङ्गे, एहि पाँतिके सङ्गे सम्पूर्ण मिथिलावासीके बहुत बहुत स्वागत अभिनन्दन करैत छी मिथिला मिररमे। आओर आजुक जे दिन छै ओ एकटा एहन आह्लादकारी दिन हमरा सबके देखना जा रहल अइ, जे दिनके प्रतीक्षा हमरा सब नहि जानि कतेक युग युगान्तरसँ कऽ रहल छलहुँ हेँ। लगभग 550 वर्षके बाद हमरा सभक पाहुनके अयोध्यामे अपन घर होइत छनि, आओर ताहिके बाद जे हमरा लोकनिक मनोरथ, हमरा लोकनिक जे लालसा, लीलासा, आकांक्षा छल, ओ आओर बेसी जे छै से प्रगाढ़ होइत चलि गेल। हमहूँ सब जे छै से मोनमे एहन तरहक बात जे छै से सोचैत रहलहुँ जे कहिया हमर जनकललीके जन्म स्थान अर्थात जाहिठाम ओ प्रकट भेल छलथि हेँ ताहिठाम भव्य मन्दिरक निर्माण हेतै। हालाँकि ई जे सिलसिला छै, एहि सिलसिलामे बहुत गोटे बहुत दिनसँ जे छै से दधीच जेना अपन हड्डी गलाबैत रहला अछि, आओर कोनो एक गोटाके श्रेय देब या अलग अलग कालखण्डमे जतेक गोटा एहिमे मेहनत केलथि हेँ तिनका सभ गोटाके आइ हम बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहैत छियनि। लेकिन किछु गोटा एहन छथि जिनका विशेष विशेष बहुत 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 जे छै से एहिठामसँ धन्यवाद हमरा सब प्रेषित करऽ चाहै छियनि। सबसँ पहिले बिहारके मुख्यमंत्री नीतीश कुमारके ई धन्यवाद एहिठामसँ जे ओ एहन तरहक निर्णय, आओर एहि निर्णयके खास कऽ जे जानकी जन्मभूमि पुनौरा धाममे जे भव्य मन्दिरके निर्माण हेतै ताहिके 3D जे मॉडल ओ प्रस्तुत कयलनि हेँ इमेजके रूपमे, ओ अद्भुत अलौकिक छै। आओर एहिके जतेक वर्णन कयल जाय ओ कम, कारण एहि दुआरे जे जखन अयोध्यामे श्री राम जन्मभूमिमे रामललाके मन्दिर बनि जाइ छनि ताहिके बाद सभक मोन मस्तिष्कमे, सभक मुँहमे, सभक मोनमे एकेटा बात अबै छनि जे जनकपुरमे तऽ जे जानकी जीके जे हुनकर जे वास छनि, जे चास बास छनि ओ तऽ छैन्हे, लेकिन पुनौरा कहिया उद्धार हेतै। लेकिन आब ओ समय आबि गेलै जे पुनौराके उद्धार हैब जे छै से हमरा सबके निकट देखना जा रहल अछि। मुख्यमंत्री नीतीश कुमार के बहुत बहुत हमरा सब एहिठामसँ धन्यवाद ज्ञापित करैत छियनि। आओर ओहिके सङ्गे सङ्गे जे छै से एक गोटा आओर बहुत बेसी जे छै से धन्यवादके पात्र छथि, खास कऽ जे छै बिहारके जे पूर्व पर्यटन मंत्री आओर वर्तमानमे उद्योग मंत्री नीतीश मिश्र जे छै अपन अल्पकालके समयमे जे हुनका पर्यटनके जिम्मेदारी भेटलनि ताहिमे ओ जाहि तरहे काज केलथि ओ बहुत ही प्रशंसनीय काज छलै। हालांकि मुख्यमंत्री नीतीश कुमार द्वारा जखन 3D image जारी होइत अछि जानकी प्रकट स्थल पुनौरा धाम के जीर्णोद्धार के जे नव स्वरूप, जे स्वरूप में एहि मंदिर के निर्माण हैत, तऽ बहुत गोटा सोशल मीडिया पर बहुत तरहक चीज जे छै से लिखनाइ शुरू कऽ दैत छथिन। केओ गोटा एकरा दरभंगा एम्स सँ जोड़ि रहल छथि, केओ गोटा चुनावी स्टंट बता रहल छथिन, लेकिन हुनका सबके एकटा चीज बता दियनि जे साल 2019 सँ एहि प्रोजेक्ट पर लगातार मिथिला सांस्कृतिक यात्रा के तहत हमरा लगैत अछि जे हम दर्जनों बेर पुनौरा जाकऽ एहिठामसँ रिपोर्टिंग कऽ चुकल हैब। ओहिके बाद किछु जे मैथिल सब छथि ओ अयोध्यासँ पुनौरा धाम तक पदयात्रा करैत छथि, आओर लुखी सन सन जे प्रयासमे जे जे केओ गोटा लागल छथि सभक प्रयास जे छै से आइ फलीभूत भेलै। हम बात कऽ रहल छलहुँ हेँ एहिठाम बिहारके पूर्व पर्यटन आओर वर्तमानमे उद्योग मंत्री नीतीश मिश्रके। तऽ नीतीश मिश्र जे अल्पकालिक हुनका समय भेटलनि मिथिलाके तमाम सांस्कृतिक ऐतिहासिक पौराणिक जे जे जगह जे पर्यटनमे एग्जिस्ट करैवला जगह छलै तकरा ओहि जगहके जीर्णोद्धार करेबाक लेल जे छै से ओ पुरजोर काज कयलनि। आओर वएह दरमियान जे छै से खास कऽ अगर नीतीश मिश्रके बात करी तऽ ओ हुनकर जे कार्यकाल छलनि 15 मार्च 2024सँ 27 फरवरी 2025 तक ओ पर्यटन मंत्रीके रूपमे जे छै से सेहो बिहारके बिहार सरकारमे अपन दायित्व देने रहथिन। आओर ओहिके दरमियान जे श्री राम जन्मभूमि अयोध्या जीके जे मन्दिर रामललाके मन्दिर बनलनि ओहिके जे डिजाइनर सब छलाह हे तिनकासँ भेँट कऽ कऽ एहिठुनका जे पुनौरा धामके जे जानकी जीके जे मन्दिर बनतनि ताहिके डिजाइन ओहिठाम जे छै से नीतीश मिश्रासँ बैस कऽ नीतीश मिश्रसँ बैस कऽ फाइनल कयने छलथि हेँ। आओर ताहिके बाद अहाँके जे छै से 21 दिसम्बरके नई दिल्लीमे श्री राम जन्मभूमि मन्दिर निर्माण समितिके चेयरमैन छथि प्रधानमंत्रीके पूर्व प्रधान सचिव रहल नृपेंद्र मिश्रसँ ई सब भेँट कऽ कऽ आओर ओहिके बाद जे छै से मन्दिर निर्माणमे सहयोग से मंगने रहथिन। आओर एहिठाम हमरा सब राज्यसभा सांसद और जनता दल यूनाइटेड के राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष संजय झा के जे काज छनि हुनकर जे कृत्य छनि तकरो हमरा सब नहि बिसरि सकै छियै, कारण ओहो लगातार जे छै से बहुत दिनसँ एहि चीजके प्रयासमे छलाह है जे पुनौरामे भव्य जानकी जी के मंदिर के एहिठाम निर्माण होइन। और ओहिके बाद केंद्रीय गृह एवं सहकारिता सहकारिता मंत्री छथि अमित शाह, ओहो लगातार जे छै से अपना अलग अलग मंचसँ, अलग अलग जगहसँ एहि बातके घोषणा करैत रहलथि जे अयोध्ये जकाँ जनकपुरमे सेहो जानकी जीके भव्य मन्दिरके निर्माण हेतनि। जे केओ गोटा सोशल मीडिया पर जे छै नानान तरहक तरह तरहके सवाल उठा रहल छथि, हुनका सबके एकटा चीज बता दियनि, चूँकि एहि प्रोजेक्टसँ हम जुड़ल लोक छी न्यूजके माध्यमसँ, तऽ तैँ हुनका एहिठाम कनेक रेक्टिफाइ, हुनका कने एहिठाम जे छै से हम सही कऽ सकै छियनि जे सबसँ पहिले जे जे वर्तमान स्वरूप छै पुनौराके, पुनौरा जे सब गेलहुँ हेँ हुनका सबके ई पता अइ जे पुनौरा मन्दिरके इर्द गिर्द कोन तरहक इनक्रोचमेंट छै आओर ओहि इनक्रोचमेंटमे एहिठाम भव्य जानकी मन्दिरके जे छै से केना निर्माण भऽ सकै छै, ई अपना आपमे एकटा चुनौतीके विषय छलै। लेकिन ओहि तमाम चुनौतीसँ पार पबैत जे छै से ओहिठाम 50.50 एकड़ जमीनके अधिग्रहण करबाक लेल बिहार सरकार 120.58 करोड़ टाकासँ बेसीके राशि आवंटित करै छै आओर 50.50 एकड़सँ बेसीके जमीन अधिग्रहणके काज लगभग लगभग जे छै से ओहिठाम पूरा भऽ जाइत छै, जे जाहिके लागत जे छै से 120.58 करोड़ टाका रहैत छै। अर्थात जानि सकै छियै जे ई कतेक पैघ अमाउंट छलै, कतेक पैघ ई धनराशि छलै। आओर 50 एकड़ जमीन जाहिठाम घोर इनक्रोचमेंट होय, घोर अतिक्रमण होय, ताहि जगह पर सघन बस्तीमे 50 एकड़ जमीनके अधिग्रहण केनाइ सरकारके लेल, जिला प्रशासनके लेल आओर जे जे मन्दिर निर्माण कमिटीसँ जुड़ल लोकसभ छथि तिनका सभक लेल ई कतेक नमहर चुनौती रहल हेतनि, ई सोचि मात्र सकैत छियै। हालाँकि सोशल मीडियाके एहि जमानामे बहुत सहज छै कोनो चीजके सोशल मीडिया पर आबिकऽ लिख देनाइ बिना कोनो आगाँ पाछाँ जनने, मुदा जाहि चीजके आइ हमरा सब देखऽ जा रहल छियै वा देख रहल छियै, ई न भूतो न भविष्यति वला ई एकटा निर्णय छै। आओर 50 एकड़ जमीनके अधिग्रहण केनाइ आओर तकरा बाद ओहने जे छै से मन्दिरके निर्माण हैब, जेहन अयोध्या श्री अयोध्या जीमे मन्दिरके निर्माण श्री रामललाके भेलनि हेँ, तहिना जे छै से एहिठाम श्री जानकी जीके, श्री किशोरी जीके ओहने मन्दिरके निर्माण हैब। निश्चित रूपसँ जे छै से अयोध्यासँ मिथिला तकके जे युग युगान्तरके सम्बन्ध रहलैक अछि, ओहि सम्बन्धके जे छै से आओर प्रगाढ़ करबाक एकटा डेग जे छै से सरकारके द्वारा आओर मजबूतीसँ राखल गेलै। आओर ओहिके बाद जहिना वैश्विक स्तर पर अयोध्या अपन पर्यटकीय मानचित्र पर अपन नाम लिखा रहल अछि, तहिना मिथिला जे छै से सेहो एकटा अद्भुत जे छै से चमत्कारिक गाथा एहिठामसँ लिखतै। आओर खास कऽ पर्यटनमे रोजगार तकबाक जे कोरोना महामारीके बाद जे सरकारके एकटा या फेर वैश्विक स्तर पर जे अलग अलग देशके एकटा ई कहि सकै छी जे ई जे सोच छै, ओहि सोचके जतेक प्रशंसा कयल जाय ओ कम छै। आओर एहि सुन्दर सन जे छै से समाचारके संग अपने लोकनिके एतहिए छोड़ने जा रहल छी। आओर एकटा बात कहने जा रहल छी जे ई कोनो चुनावी स्टंट नहि छै, कारण एहि दुआरे जे एक साल पहिले एहिमे आवंट राशि आवंटित होइ छै, जगह कतेक हेतै तकरा चिन्हित कयल जाइ छै आओर पर्यटन मंत्री लगातार जे छै से ओहि व्यक्तिसँ भेँट करै छथि जे श्री अयोध्या जीमे मन्दिरके निर्माण केने रहै छथिन, डिजाइन फाइनल केने रहै छथिन। उएह उएह लोकसभ जे छै से इहो मन्दिरके डिजाइन फाइनल करै छथि। ताहिके बाद नृपेन्द्र मिश्रा जीसँ जाकऽ जे छै से ओहिठाम भेँट घाट होइत छनि आओर एहिठाम मन्दिर बनेबामे सहयोग करबाक सेहो ओहिठाम पूर्व जे तत्कालीन जे पर्यटन मंत्री रहै छथि हिनका सबके आग्रह छनि। संजय झा लगातार अलग अलग फोरम पर जे छै से एहि चीजके उठबैत रहला। बिहारके मुख्यमंत्री जे छै से अपन कटिबद्धता जे छै से जाहिर करैत रहलखिन जे हमरा सब सीतामढ़ी, हमरा सब मिथिलाके विकासके लेल जे छै से वचनबद्ध छी। आओर एहिके सङ्ग सङ्ग चाहे ओ झंझारपुरके रैली होइ, दरभंगाके होइ या कतहु आओर जगहके रैली होइ, अमित शाह लगातार एहि बातके जे छै से मजबूतीसँ रखैत रहला जे जहिना अयोध्याके मे श्री रामललाके जे भव्य मन्दिरके निर्माण भेलनि हँ, तऽ तेहने मन्दिरके निर्माण एहिठाम जेना सीतामढ़ीके पुनौरा धाममे हेबे करतै। आओर निश्चित रूपसँ निश्चित मानू जे जहिना 550 साल तक कतेको साधु सन्त महात्मा अपन हड्डी जे छै से गलाके एहि दिनके देखबाक लेल इन्तजार करै छलाह हे, जहिया भव्य राम मन्दिरके लोकार्पण भेलै, तहिना हमरो सभक जे सन्त महात्मा साधु मुनि लोकनि छथि से सब जे हजारो साल इन्तजार केलनि हेँ जे पुनौराके उद्धार हेतै आओर भव्य जानकी एहिठाम मन्दिर हेतै, तकर आब परिकल्पना होइत हमरा सब देख रहल छी। आओर एक बेर पुनः जे छै से तमाम सरकारके जे लोकसब छथि तिनका सबके बहुत बहुत धन्यवाद, मुख्यमंत्रीके धन्यवाद, तत्कालीन पर्यटन मंत्री नीतीश मिश्रके धन्यवाद, केंद्रीय गृह सहकारिता मंत्री अमित शाहके धन्यवाद, जनता दल यूनाइटेडके जे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष आओर राज्यसभा सांसद संजय झा छथि हुनको बहुत बहुत धन्यवाद। आओर एहिके संग संग जे छै जतेक केओ गोटा प्रत्यक्ष परोक्ष जे केओ गोटा एहि मन्दिरके निर्माणके दिशामे एको डेग अगर उठेने हेता ओ समस्त लोक जे छै से धन्यवादके पात्र छथि। जिला अधिकारी जिनका मादे जे छै से ओहि तमाम जगहके अधिग्रहणके जे काज भेलै, हेतै या जे भऽ रहल छै ओहो ओतबे प्रशंसनीय छथि। आओर निश्चित मानू जे अबैवला समयमे मिथिला सेहो वैश्विक मानचित्र पर, वैश्विक पर्यटकीय मानचित्र पर जे छै से एकटा अद्भुत अपन छाप छोड़ऽ जा रहल छै। ई कोनो चुनावी स्टंट नहि छै, ई बात जे छै से हम बहुत मजबूतीके संग अहाँ सबके कहि सकै छी। बनल रहू मिथिला मिररके संग।